सचिव रघुवीर महासेठ अध्यादेश आइन क नागरिकता समस्या समाधान कर सरकार के चुनौती देले रहे। जनकपुरधाम में शनि दिन भेल कार्यक्रम में एमाले सचिव महासेठ सत्ता गठबंधन सरकार चाहला पर तत्काल अध्यादेश आइन क नागरिकता समस्या समाधान क सकबाक बतौने छ। ओ अध्यादेश से जन्मसिद्ध नागरिक के संतान के नागरिकता देव सकलो पर सरकार किया आन नहीं सक रहल अछि के प्रश्न केने छलनि। अपवित्र गठबंधन सब कि अहाँ सब सरकार में अखुनतो छी, अखुनतो ई परमादेशी सरकार में मंत्री छी, तो कैला ने अध्यादेश ला के अहाँ मधेसी जनता के नागरिकता के समस्या पूरा करै छियै। कुछ चाहे से कि नेकपा एमाले हम केना के बदनाम करवाए। नेकपा एमाले के तो मांगे छे, नेकपा एमाले निर्णय कर चुकल छे, नेकपा एमाले के जे अध्यक्ष के नेतृत्व में जे सरकार बनल रहे उ निर्णय केने छले, विधेयक बनेने छले कि नेपाल में मधेश पहाड़ हिमाल सब जगह के जन्मशील नागरिक के बेटा बेटी के तुरंते वंशज के नागरिक नाता से नागरिकता दिल जाए, उ निर्णय केलकै। लेकिन और करीब करीब 8-10 हजार नागरिको दल के अध्यादेश मार्फत 8-10 हजार नागरिकता दिला के बावजूद वे नेपाली कांग्रेस ये मधेसी दल के नेता सबके वकील सब जाकर सलाह कर ई नागरिकता वाला केस एमाले समाधान कर देते तो पूरा मधेश पूरा देश नेकपा एमाले के बहतो जाकर मुद्दा कर। सचिव महासेठ एखनुक सरकार चुनाव धरि नागरिकता समस्या समाधान नहि करबाक सेहो दावी केलनि। नागरिकता विषय के लऽ कऽ सरकार एमाले विरुद्ध भ्रम फैलेबाक काज मात्रे कऽ रहल हुनक कहब छलनि। कि सरकार कैला नहीं समाधान कर रहल छै, निर्वाचन तक चुनाव तक समाधान नहीं करत, आब एमाले के विरुद्ध में प्रचार करब। एहि सरकार के तो अधिकार छै। आइए कैबिनेट बैठ कऽ, कैबिनेट बैठे कोनो दिन नहीं तोकल जाइ छै। प्रधानमंत्री के इच्छा होते कि हम 7 दिन के 7 दिन कैबिनेट चलाए तो 7 दिन कैबिनेट चलते। तो ई सरकार कैला नहीं कैबिनेट से निर्णय कऽ अध्यादेश ला कऽ 1 महीना के भीतर संपूर्ण मधेसी जमशील नागरिक सबके, संपूर्ण पहाड़ी जमशील नागरिक सबके बेटा बेटी के वंशज के नाता दे उ निर्णय करे, हम उनकर झंडा बोके लेल तैयार छी। सचिव महासेठ अघन 4 के चुनाव के बाद नेकपा एमाले बहुमत के सरकार बनेबाक सेहो दावी केलनि। अपना सबक सरकार बनला बाद 1 महीना भीतर नागरिकता संबंधी समस्या समाधान करबाक सेहो हुनक दावी छलनि। महासेठ पछिलका समय मधेसी दल के नेता सबक एमाले प्रति बढ़ैत जा रहल आकर्षण बढ़ैत जा रहल कहैत एमाले मधेस विरोधी नहि भऽ कऽ मधेस मैत्री पार्टी भेल आब स्पष्ट भऽ गेल दावी केने छलथि। कार्यक्रम में एमाले नेत्री जुली महतो धनुषा क्षेत्र नंबर 3 के विकास के लेल एमाले के विजय बनाओल जेबाक चाही धारणा रखने छली। कार्यक्रम में नेता शिवशंकर शाह, हीरा जानकी राम शाह लगायतक सबके सहभागिता छलनि।